तोहरे भरोसे भुजा के दोकनिया खोललू गे, भुजा के दोकनिया खोललू गे, गे धोचिया कहाँ छोड़ी गेल, भोकासी पायरी पायरी कानै छी गे, गे धोचिया कहाँ छोड़ी गेल, हम भोकासी पारि पारि कानै छी गे। आहा गे धोतिया कहाँ चलि गेला गे? गे केहन करम केला से तू छोड़ के भागि गेला गे हमरा। आय आय, हमर my मरल छल तऽ भरि गाँव में हम आकार देने चलू, भरि गाँव के आदमी सब जुटल छल, अब बाऊ भागि गेल तऽ हम ककरा जाउ कहै लए, केकरा जाउ? जकरे कहबै सएह लतिएतै, ककरा कहिए, केकरा कहिए अपना दिल के बात? गे भाई कतऽ चलि गेलै से नहि जाय। यौ चूना लाल बौआ, यौ बौआ, यौ हमरा घर वाला के देखलियन यौ, यौ पूरा गांव में खोजलियै यौ, कतौ नहि भेटलै हमर घर वाला यौ चूना लाल बौआ। जा घर वाला भगली हमर एक लखन जा यौ चूना लाल बौआ। गे बौ, गे बौ, बौ गे चमचिकनी बौ गे, ई की बाजै छियै यौ? यौ घर वाला हमर नहि भेटै छै, 4 बजे भोर साँझे भगलै आ कतऽ गेलै नहि गेलै, अंगना से निकललै से भरि गाँव घुमलियन तऽ सौंसे कहै छै गुदुर गुदुर करै छै जे भूजा वाली लगन बैठल उठल रहे। तऽ एक बेर आओर आयल रहियै तऽ खबरदार खबरदार, भूजा वाली के नाम नहीं लिया अहाँ। जब हमर बहू हेबे नहीं तऽ हमरा की करले आयत अहाँके बुढ़बा। हे सुनू, हमरा अहाँ खबरदार करै छी, लेकिन पूरा गाँव में जे चर्चा भऽ रहल यऽ जे अहाँके घरवाली हमरा घरवाला के साथे रहै छलै बैठल एतऽ। ये अहाँ तऽ अपन खिस्सा सुना देलियै, हम केकरा कहियै, हम केकरा कहियै, के पतिएतै आ जकरे कहबै सएह लतिएतै ये। हाय, तऽ अहाँ जे छै से भूजा के दोकान खोलै छलियै कि दोसर के घर वाला के बिगाड़ै छलियै? आँय, ये दोसर के घर काकी। फुटबै छलियै? ये ये एतऽ तऽ कक्को ने बैसल है, आइ तऽ दोकाने ने साफे खुललै, की कहै छी अहाँ? यौ ई बात कहै हमर बहू तऽ अपने हमरा छोड़ि के चलि गेल। अहाँके बहू चलि गेल छोड़ि कऽ? तऽ अहाँके की बुझाया ये? गन्ना गन्ना, अहाँके बहू छोड़ि कऽ चलि गेलै तऽ हमरो घर वाला नहि छै 4 बजे साँझे से यौ बौआ। हम बुझै छियै लहान से लेलियै हन आ आँखि बनबा कऽ राति रतौनी पकड़ने छै, सुझबो नहि करै छै यौ। से तऽ देखै चलू, देखै चलू बुढ़बा आबै छलै तऽ आँखि बनेने छलै तऽ करिकबा चश्मा पहिरने, से देखै चलू। अहाँके बहू लेकिन काबू हमर मे नहि मौगी यऽ। कहाँ चलि गेलै? हर हमेशा लोल लिपस्टिक घसते रहै छल। हम जे दोकान पर बैसै छलू तऽ हमरा बैसै नहि दै छल। हाँ बौआ। काका के हम देख लेलहुँ। देख लेलियै? हमरा बुझाइया कतौ खत्ता में ओंघरा गेल हेतै यौ, नहि सुझै छलै यौ बौआ। खत्ता में नहीं है। तऽ कतऽ छै? है ना हमर घर कतऽ छै? जाउ ने, अहाँके तऽ घर वाला मिल गेल, हमरा तऽ अपने बौआ मिलल बौआ नहि। बाज कतऽ छौ तोहर काका? हम नहीं कहब। आँय, नहीं कहबी रे बौआ? तोरा 10 गो रुपैआ देबो बिस्कुट खाय ला, बता जे कतऽ छै हमर घर वाला रे। ठीक कहै छी, ठीक कहै छी। हाँ। आँय, ई ने है ओकर बहू। हाँ, भूजा वाली। हाँ। हाँ। पीका बैठ के लुलु लुलु करे है। की बाजली, की बाजली रे? लुलु लुलु करे, लुलु लुलु। बाप रे बाप, गे मैं, गे मैं गे ककरा मुंह देखाउ गे? गे मौगिया कहै छलियै ने केहन कर्म करे है। भेल ने? देखलियै? हम कहै छलहुँ जे भूजा वाली अहाँके बहू एहन ये जे हमरा घर वाली के घर वाला के खराब कऽ देलक, आ तब हम विश्वास नहि करै छलियै। बाप रे बाप। आँय, दुनू बैठ के हाँ। बढ़िया से लुलु लुलु को हम देख के अच्छा से बैठ के देखै छी की कर गंदा गंदा बाप गमगिया गे तोरा नीक नहीं तो गे जने ते तू बुढ़वा साथे इलू इलू करे छी तने ते फाड़तो पिलू पिलू गे पिलू पिलू फाड़तो दे इल्लू ने फरते गरुआ पकड़ते हमरा घर वाला के पूछला बिया के ऊ करे छले बाप रे बाप नहीं का ई बात ई बात सब नहीं का रे बउआ रे नहीं कत्ता तो हम अखन तो मचना पर कत्ता छौ पिकअप में हमरा देखा आइ हम बज्जर खसा देबे जवानी में ने इलू लीलू आ से बुढ़ारी में सुलक चलू पहले देखे ला कतैया ये हम की देखे ला जाओ ये मन तो हो ये आते तो मुड़ी पकड़ मुड़ी धो के नीचा में मर जाओ केना हम जेबै अहाँ के घर वाली हमरा घर वाला के खराब कर देलखन चलो चलो। चलो पहले हमर की करम फूटल चल से अहाँ की सोचबै हमर बुढ़वा तऽ जवानी ने जे करम केलकै से बुढ़ारी में ई करम कोन करे लगल सुनियो ना की कहै छ हल्ला करबै तऽ ओकरा पता लग जेतै पता लग ठीक छै बौआ तऽ कतऽ छै हमर घर वाला देखा ना देखा देखा आई पिकअप नहीं रहा इलू इलू अरे इलू का मतलब I love you taxi I love you यहाँ है बुढ़वा के आवाज है ये करता है इलू इलू अरे इलू का मतलब I love you I love you I love you I love you आवे तब पहले हमरा I love you चला छिया गे म्या गे म्या ये मौकी ये ये भूजा बेचत बेचत तू ओइ पिकअप में की कर छी गे अगे ना शरम नहीं होय छौ जे हमरा घर वाला के तू फुस लई ना छगे काकी आके ए आवाज कछि बाबा गमछा हो हां हां गे म्या देखा ए एना आवाज के हां कतरा इलू लू गद्दार गद्दार बाप रे बाप ये मर लगे जते भूजा खेने छले ना ओकरे हिसाब कर रहल छले हाँ, हाँ, हाँ। निकल पहले भूजा खेने छले हिसाब करे छले हाँ, बउआ। हमरा सब रस्सा ला फटका है। सुन कते कहला बिल तोरा बिल बदल रस्सा ला फटका जीत के बुढ़वा बिल के हिसाब लैया का होगी आके आई हिसाब अच्छा अगल बगल के लोग जे छै से नीक है नगरक लोग थूक फेंक हट रे हट तब मोगिया का फाड़ दे छे कपार के ना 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 बहुत से बिल बबिया के रहबा लाजो ने त ई कैसन गलती अपना गछिया। एकरा त हम जे छै से बदर खसवा मारू नहीं अब मार कते बड़ा जे हम गलती केलिए नहीं नहीं देखियौ अहाँ गलत समझै छियै अरे कनिया के जे है लीड में सियाही नहीं रहै आ हमरा लीड में सियाही छलै ताहि दुआरे कहलकै हिसाब कऽ लेथिन आ सुनू ना घर पर छले लाइन न कटि गेल हौ ना हौ ना हाँ, गे घर में नहीं रहै। गे डिबिया नहीं छलो गे हाँ, आ डिबिया डिबिया बढ़ के आ तकर बाद हिसाब कऽ लेते पर जे छै से हिसाब होइ छै दिन के हिसाब होइ छै कि पहर राति के जे छै से होइ छै ओतऽ लाइट कटि सुनू हमर गेल बात रहै। छलै डिबिया में तेले खत्म भऽ गेल हाँ। ताहि दुआरे रुपया नहीं है तऽ डिबिया में तेल आनि कऽ देबै आ हमरा घर वाला से जे छै से तेल खर्चा लै छै ये घर वाला के संभाल के राखू अहाँ जे छै से गिरबाना में हाथ दऽ के राखू अहाँ कहलहुँ हन जे जीप पर के हम काटि लेब नहि तऽ बहू के सम्हारि कऽ रखू आँय? मोगिया देखी तोरा चलते हम बात सुन रहल छी मोगिया। दोसर घर वाला के खराब कैने नहीं तो बुढ़िया के हम गप करती हम गप करती। अकरा साथ हम चल चल पहिले बाजार खसो चल तोरा हम बाद में हम देखेबो चल घर में पैसा के दिया बाबूजी पैसा देथिन ना ओकरा से हम उसल लेबै काल्हि खिना दऽ देब तो छोड़ो था हाथ हमर छोड़ो चल चल ये रुकू ये ये चौरा पट्टी वाली रुकू ये ए बाजार खसुआ चौरा पट्टी वाली कथी कहै छै चल आब हम चल जाइ छी हमे साथ पिछुआरे लागल रहै पछुआरा छै नहि हम लगेने रहियै क्या चिकन हिसाब करै छलियै बंद यहाँ कऽ दै छियै आँय? आ दवाइ उबाइ करबै छौ कुछ नहि बुझियौ की बात आँय? देखियौ सब्सक्राइबर बाबू ई कोनो तू के बात भेलै आँय बिना पुछले जहाँ तहाँ बुढ़िया घुसि जाइ है आँय कहियो तऽ आदमी छी कोनो हम जानवर छी आँय रे हमरा नहि मन होइ है आँय कि नीक नीक लोकसँ बतियाइ हाँ ही ही करू आ से देखियौ जखने कोनो बात आगाँ बढ़ेली कि बीचमे जे है हाथ घुसिया दे बुझियौ।